धोछी निराशी धोछिया की समझ ले तू की समझ हमरा भैंसुर के कोरी फूटल छै कैसे हमर भैंसुर आ हमर दियादनी दुनू मिलके हमरा पिटलक बढ़िया से बुझक जे मौगी के साई नहीं रहतै ओ मौगी उदाम होबे न करतै। मर्दावा खटे है कारखाना, मौगी खोजे है ठेकाना, तो मौगी के ठेकाना नहीं मिलते तो उमकी चढ़बे ना। गेदा गेदा ई धोछी निवासी की समझे है कि सारा कचरा कूड़ा कबाड़ा हमर घर के बना देलक, सारा बहार सोहार के हमरा देरी पर लगा दे। ले ले धोछी निवासी ले ले पकड़। एकर बाप के नौकर छिए, नौकर छिए, जेकरा हम काम कऽ कऽ के देबै, बाहर बाहर के देबै। धोछिया निराशी कही के जहिया से ई धोछी बियाह कऽ के अयलक हँ तहिया से हमरा सुख चैन के जिंदगी नहि जिए दैया। एनी टाइम धोछी निराशी हमरा से लड़ैत रहैया एनी टाइम। लेकिन आब नहि तोहर दुख बर्दाश्त करबौ, आब हम तोरा से नकच भए गेल छी, आब तोरा से हम गोर लागि गेली। अपना तू अपना घर में रह, अपना घर में रह। धोछिया कही के निराशी जलमल डाही जलमल खौकी आँय की समझे की समझे है कि हम बड़ छियै तऽ बड़ अथी छियै, खराब छियै हम आय पूरा पहाड़ सर के हमरा नहीं लगा देतै य। आय आय के धोछिया तोरा कथी बुझाइ छौ कि तोरे लगावे छै, हमरा नहीं लगावे छै। ले ले सब जोन सब जो भागी जो भागी जो भागी तू हमरा दिस कर आय, ले हाँ के ले ले धोछी निराशी धोछिया की समझ ले तू की समझ की समझ ले तू की हम समझ कमजोर छी तकर मतलब की है? आह के धोछिया तोरा हम बिया बतबै छी, तोरा बुझाइ छौ की हमरा तो बात हमरा बोल मार तोरा बात कम भगलो। होतै ना तू की बुझली कि छोट होके तू करिया पर डाल दबी क्या दबी ये ये छोटी तू हमरा मारबे, हमरा मारबे। तोरा छोड़ तोरा छोड़ के धोछिया ले ले छोटी चाची हम भतार के कहे आइ मुखिया सरपंच के केकरो कायदा ही कोनो भतार ये बात पंचायत के पंचायत के हम बैठा देबै। केकरो से हम नहीं की भेल अहाँ सबके? केकरो से की की भेल लड़ाई भेल करै? ई जे हमरा पीटे लगे बार बार जब बाहर से हमरा नहीं धो दया जो हमने बुझवा रे भैंसुर भैंसुर के मार रहले कैसे ना आदमी है लाज खानदान के है अहाँ अहाँ समझे एकरा कनी एक बार। अभी लड़ाई कथी ला हो रहले जे हमरा ई नहीं पता। छोड़ू ना, कथी ला लड़ाई करै छी अहाँ सब? देखियो तो, देखियो तो कैसे कैसे अहाँ के जहाँ जाइ छै जाओ। राज करिए तू मुखिया सरपंच सब के उतार देबो आ सब के फुटो भैंसुरवा। देखी आ कथी हम ओकरा कथी करिए? अहाँ कुछ अहाँ मारू ना ओकरा। देखियो तो, देखियो तो। छोड़ू ना अहाँ सब कथी ला लड़ाई करै छी आपस में? ये जो ना ये कौन मुखिया के बोला के लेबी? कौन हमरा तो बुझा हमरा कुछ नहीं समझ में आबि रहल आब हम। हो भगवान, तू कोनो काज के कोनो काज के मारे छौ। अब हम की करिए? किया नहीं मारली? किया नहीं हम मारली? मारिए ओकरा? बड़ होके मारबे तऽ कहते पूरा गांव वाला कहते कि भैंसुर होके मार रहले। तोरा जे भाव होके मारलक तखनी गांव वाला हक नहीं ओकर नाक कटते ना आ उ तो मारलकै नाक एकरा। लगले रहतो बहुत पोता कही के तू कोई काम की भेल जे कथी ला लड़ाई करै कथी छी? भेलै? सारा बहार सोहार के हमरा देहरी पर धऽ देलक आ तब हम एकरा देहरी पर धऽ देलियै तैला धोछी एते चमकै छलै हँ, चमकी वाला बाई आयल छलै हँ, बज्जर खसल छलै धोचिया के। बोलाबे दियौ मुखिया सरपंच के, देखै छियै सरपंच मुखिया हमरा कथी बिगाड़ लै। छोड़ू हम ई सब केकरो बात। से डराय वाली नहि छै। बोलावे दियो, जे होते देख लेबै। चलू अहाँ घर में चलू, पहिले खाना उना बनाओ जल्दी। देखियौ नीचा पंच आ ऊपर परमेश्वर, समाज जे होए कल्ला पहाड़ है का। हमरा सब कथी ला यहाँ बजेलौ हन से बात क्लियर क्लियर कहियौ। मुखिया जी हम अहाँ के बोलैली हन ई छौड़ा पर पंचायत बैठाबे ला। ए छौड़ा पर? हाँ। ई की हाँ। केलक छौड़ा अहाँ के? की कैलक बताओ। देखियो जब हम नया नया शादी करके आयल छली तऽ ई बोक पोता हमरा से प्यार करे छल। हाँ। आ हमर घर वाला बहुते दिन से परदेश रहे है। हाँ। आ देखियो अभी हमरा पेट कऽ देलक हन आ बोले छी कि हमर हाथ थामो तऽ की बोले हम कैला तोर हाथ थामियो। बाप रे बुझियौ, बाप। देखियौ। छी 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 आ छी छी बताइयो छी छी। मुखिया जी एहन हाल में हम कहाँ जाओ? हाँ हमर घर वाला हमरा अपनायत? मंगला, आय। ई तऽ समस्या बहुत जटिल लागि रहले है, इनकर जटिल समस्या। जटिल की पूरा जटिल है। ई गांव समाज में देख लियो, सियाह रहते हुए दोसर छोरा से फसली आ तकर परिणाम देखियो, ओकर पेट में बच्चा भ गेलै। आँय? हे भगवान, हे भगवान, हे भगवान। एना में तऽ गांव के माहौल धीरे धीरे खराब हो जेतै, एक दोसरा के सीखल लोग सीख जेतै। आँय? उहे न कहै छी, ई छोरा से पुछियो की चाहे छै। ऐ ऐ, की चाहै छी, की चाहै छी? बात खोल के कह, खोल के कह। ऐ, हमर गलती थोड़ी ना छै, एकरो छै ना। एकर ओकर न, ई की करबी एकरा? तू रखबी ने एकर से हटतै? हम नहीं रखबै। रात रात के तू हमरा घर में आवे छले कि हम तोरा घर में जाइ छले रे बजर खसौना टुनकी वाला? हम नहीं देखलियै? रखबै, हमर माय मारत। रख दे देख- तोर देखिए, बाप आ तू सारा माय से पूछ के मैं मारतौ। ऐ, घर में जे गेल छली तऽ माय बाप से पूछ गेल छली जैसे मैं हम प्यार करे ला का? ऐ, आखनी मैं मारतौ आ बाप मारतौ। आ देखियो मुखिया जी, अगर हमरा नहीं रखते घर में तो हम जबरदस्ती जाके एकरा घर में हम बैठ जेबै। एकदम, एकदम। ना रे बैठबो। बैठे पड़तौ तोरा। जेहन गलती केलियै ओहन गलती के परिणाम तोरा भोगे पड़तौ आ ओकरा तू बहु बनाही। हाँ। आँय, ओकर से के पता लग ओकरा रखते घर में। तऽ केना केना कऽ के एकर सिया गछ लके रे, तऽ सिया एकरा गछे नहि छलै, भुटिया के रखे नहि छलै हमर आ माय रखलकै बाप तब देखियौ। एता दहेज देलक तब हमर बियाह भेल। तब अहाँ की चाहै छियै? एकरे लऽ कऽ रहबै? एकरे लेके रहब। तऽ तब जाउ। बच्चा जाउ एकर अहाँ है, साथे। बाप जो, जो, बाहर के जो, जो। बोलतै। जाउ ओकरे साथे। साथे। जो अहाँ अपना सिया के हाथ पकड़ू आ लऽ जाउ। चलू। जा छै बेच देबै कहीं। रे बजर खसौना। ए, तरसा तरसा फाड़ि देबौ हम अगर कोनो तरह के दिक्कत होतै भुटिया के तऽ। सारा कहीं के बुझियौ तऽ समाज के कते खराब कऽ देलकै। उहे ने कहै छी। आँय? भैंसुरवा के कोही फुटा दू, लकवा धरा दू। जा जा मुखिया जा। साहब, हमरा घर में फैसला करती करती हमरा घर में फैसला ना त हम कुछो झर मार खा के कुछो क के मरि की जेबै। भेल, की भेल? आँय, हमरा भैंसुर के कोरी फूटल छै से हमर भैंसुर आ हमर दियादनी दुनू मिल के हमरा पिटलक बढ़िया से। बुझक। बुझियौ, एगो पंचायत खत्म नहि भेलै, दोसर पंचायत आब फेर से शुरू नहीं, भऽ हमर गेलै। घर वाला आँय? करे तब ना। की सब? ई गांव घर के पंचायती के चक्कर में साला नाश्तो नहीं करी अखन तक। आय, ए, झरो नहीं फिरली है, सब दुर्लभ भ जाय है। की भेल अहाँके? की मैटर है? अरे हमर जे दियादनी कुछो करे छै त हमरा नि बहारन सोहरन धोले आने माने गाड़ी देत रहिए खूबे के, आ ओइला बोली लिया त लागे भैंसुर हमरा चार चोरी के मार मारलक, हमरा दियादनियो मारलक खूबे के। बुझियौ। आ गाड़ी दै छला देखू दुनू मिल कनिया, के। अखनी हम जे है फ्री नहीं भेलियै, एकटा पंचायत अभी क्लियर नहीं भेलै हन। घर पर हमरा जाय दिअ, नहा सोना के भगवती के पूजा कऽ कऽ आ आराम कऽ कऽ संझिया बेर में एने आयब। नहीं हेतन, अभी के अभी हमरा फैसला करथिन न त हम कुछो कह लेबन क छोड़बै नहीं की हम। कहै छै मंगला? अरे की करबै, चलो ने एकरो समस्या के समाधान कऽ दै छै। घर पर चल के देख लै छै की मैटर है, किया दुनू में झगड़ा होय दुनू दियादनी में। ठीक है, चल। हमरा में गलती हेतन त हाँ। हमरा थूक देथिन न त ओइ भैंसुरबा के हमर दियादनी के बढ़िया से थूक देथिन। अच्छा ठीक है। ठीक चल है। दुनू के बात देखे तऽ जे है ने जेकरा में जे गलती होतै तकरा थूक देल जेतै। हाँ चल। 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 ई आपस में दुनू लड़ाई झगड़ा करे दै दिया, चल। अरे हम सब सामाजिक लोग छी का। हाँ। आय, चल। फैसला उचित करै छियै। कोन बहु पोता मुखिया अयतै आ सरपंच अयतै, देखै छियै के फैसला करै है हमरा अंगना में आके। चुपू ना, अहाँ कते चिल्लाइ छी, अहाँके बीपी लो हो जायत एते चिल्लायब तऽ। लो होतै तऽ होय दियौ। आय, ई धोछिया हमरा बीपी हाई कऽ दै ह। नहीं बोलू ज्यादा, चुपू, बस शांति केना बना के चुप रखू। रहियै यौ, केना चुप सब रहियै? कुछ ठीक हो जते, आबे दियो, देख खाली लेबै आबऽ हम। दियौ ने सरपंच आ मुखिया के, नहीं हम मार मार के भगैलौं अंगना से तऽ हमरा नाम नहि। अहाँ ओते नहीं चिल्लाओ, चुपू चुपू। चुप देख लेबै चुप हम। करै छी। तू तऽ मर्दाबा मोगियाबा छी, कोई काम के नहीं छे तू। आय, अहूँ- एगो मर्दाबा रहै है, चंगला रहै है, लेकिन तू तऽ कोनो काम के नहीं छे, नीपे से नहीं पोते से सुगर के गू छे तू। अहूँ हमरे दोषी बना रहल छी ना। जकर मर्दाबा होशियार रहे ना ओकर औरत के जिंदगी बहुत नीक रहे है, आ जकर मर्दाबा गोबरक चोत रहे है ओकर मौगी के जिंदगी आइथिन बेकार मुखिया रहे। साहब आइथिन, हैया देखिए। देखियौ या, देखियौ या। रे कमला। की? रे को तोरा घर रहै जे घर में कथी के झगड़ा होय हौ का? आय, देखै चाहा, ई हमर भाबो हो के हमरा कनिया से लड़ाई करल है, हमरा झरुआ झरुआ झाड़ू से मार मार के हमरा अथी कर देलक ई पूरा। रे त भां तोर बाप देखा रहल हो। हाँ हाँ। माथा रे जी नुआ हाथे। कहै नहीं है। नापू ना अहाँ पूरा। अथी जे जोर से बोले है ना वो बड़ खराब रहे है, आ जे चुप्पा रहे है वो बड नीक रहे है। ई धोची निराशी हमरा मारलक, हमरा छेड़ा के मारलक। गाय त मुखिया साहब अभी करे जा तोड़ देबै हम। आ हम तोरा रीढ़ नहीं, के हमर हड्डी कऽ तोड़ लिअ, देबौ। लड़ाई कऽ लिअ, तोड़ सब देबौ मिलि कऽ। रीढ़ के हड्डी। अरे धोची लड़ाई निराशी। झगड़ा नहीं करू। चुपू ना अहाँ। अरे केना की झगड़ा भेलै से पहिले बारीक से दुनू आदमी कहू। हाँ, बारी बैठिए, बारी से बैसू। बैठिए मुखिया साहब, बैसू अहाँ बैठिए। सब। कहू किया झगड़ा भेलै? अरे कहावत में छै यहाँ के कि नीचा पंच ऊपर परमेश्वर, आ जे बुढ़वा रहरी में धैले ओकर नाम है रमेश्वर। किया कि पंच जे होय अहाँ के कल्ला पहाड़ होय है, समाज अहाँ के कल्ला पहाड़ होय है। जे बात अहाँ दुनू दियादनी के बीच में भेल हन ओ अहाँ के साफ साफ कहियौ। देखियौ सरपंच बाबू, पहिले हमर गप सुन लिअ। ई धोछी निराशी जहिया से बियाह कऽ के एलै, हाँ। तहिया से हमरा पेटक दाना नहीं पहुंचे दै है, पानि तक नहीं पहुंचे दै है। ई एली टाइम कुछ न कुछ बहाना से हमरा से लड़बे करे है। देखियौ, पेट के दाना यहाँ के नहीं पहुंचे दै है तो 1 रुपया में हजमोला के 4 टा गोली दे का, वो अहाँ चारू गोली एके बेर खा लेब, बुझलियै? आ जखने खेबै तऽ यहाँ के हवा 3 बेर छूटत, टुई टुई टुई। है ई कथी बजै छथिन? हमर कहे के मतलब ई नहीं छै, हमर कहे के मतलब छै कि ई हमरा जीना हराम कैले है। ओ, बाबू, सुन ई बात है। हाँ। से कहियो ना खोल ई कऽ। दोसरे बात सुन बुझियौ, हम सकै। कहलियै पेट खराब है का। दूर जाथिन, कथी के पंचायती करै छथिन? अरे सरपंच अहाँ कथी बाबू, कथी बोल हम रहल छियै छी? अकेले मौगी, ई दुनू साहेब बाबू जखन मिले तखन धक हमरा थुर दैया, जखन मिले तखन गरिया दैया। हम अहाँके हम कखनी अकेले। मारली? आँय? देखथिन के अहे हमरा झाड़ू लऽ के झड़वाबै छै। अहाँ के से तऽ नहि रहै है। घरवाली के मारै छलियै अहाँ। बाजू ना, घाव घाव नहीं करू। अस्थिर बेरा से बेरी बाजू, अस्थिर से बाजू, अस्थिर से बाजू, अस्थिर। की बात है बाजू? ये हमर साहेब बाहर रहैया आ खाइ छी पियै छी त लागे धोछे रारी जरैया, आ कोन फुट साधवा जे हमर भैंसुरवा से अरे जरैया। झगड़ा कत्ता से उठले से जड़ बताउ ना। की अरे की कहै छी? जड़ बताउ, सरपंच जड़। बाबू, जे मौगी के साई नहीं रहतै ओ मौगी उदाम होबे न करतै। मर्दावा खटे कारखाना, मौगी खोजे ठेकाना, त मौगी के ठेकाना नहीं मिलतै त उमकी चढ़बे न करतै। आय सरपंच बाबू, आ साई है उदाम में बैठल है। हाँ त रहब से ने, देखियो। रहब ने। हमरा कोन सा तबरती है? अरे झगड़ा कथी ला भेलै से बताउ ना। झगड़ा ला भेलै या कि अहाँ जे बात के साफ साफ बजाबू, हम अहाँ के धीरे धीरे गाछ के सिर पकड़बै, सिर के बाद ठाढ़ि पकड़बै, ठाढ़ि के बाद पल्लो पकड़बै, तब ने नस पकड़ेतै। अच्छा बाजियो कैला अरे में। बात है कि बाहर से ओकर धोछिया जे हमरा निक सब दिन के फेंक दैया, सब दिन के फेंक दैया। अभी हम देखलियै त हमरा नि ठाढ़ बाहर के हमरा फेंकना खराब भेल ह। अंगना बाहर के फेंक दैया। पंचायती कह देथिन, हम बीचे बीचे देवाल घेरबा लेबै। हां, हमरा हाँ, बंटवारा अहाँ कहिए देथिन। पंचायती करू बस, हमरा कुछो नहीं। देखियो काका, सीधी बात है कि जे है बाहर सोहार एकरा घर में फेंक हमरा दबा घर दबा में फेंक दैया। हां, आई एकरा घर में फेंक दै छै। हाँ। त मेटा एता यानी मान के चलो गलती दुनू के है। दुनू के गलती है। एगो के जे गलती ठहरेबै त एगो के मन में तकलीफ भ जेतै। एना करू दुनू के हाथ थूक ध दियौ। सही बात, सही एगो बात के थूक देबै त एगो के तकलीफ भ जेतै। भाई, हमरा कथी के थूक देतै? हमर कोनो गलती है? दुनू के गलती है। उ उ बाहर दुनू के कहिया के लड़े त देखियौ, के थूक देतै। देखियौ कनिया, अगर एक आदमी के थूक धऽ देबै आँय तऽ यहाँ के मन में तकलीफ भऽ जायत, तऽ एहि दुआरे चाहै छै कि दुनू आदमी के हम थूक धऽ दी। हां, त हमरा भैंसुरा के धरतिन थूक। ओइ तीनू मर्दाना के के धरतै, तीनू के। हमर उठू घर वाला बात उठू। पुकारल फैसला भऽ गेलै, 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 गलती दुनू के है। पंचायती वाला बात सुनि कऽ हम सब निचोड़ फैसला लेलियै हन, है ना? आब जे है दुनू के मतलब कोनो एगो आदमी के जे थूक धऽ देबै तऽ ओकरा मन में तकलीफ भऽ जेतै, आँय, आ हुनका देबै तऽ हुनका मन में तकलीफ भऽ जेतै। तें दुआरे हम सब निचोड़ फैसला निकाली हन कि गलती है दुनू तरफ से तऽ थूक दुनू आदमी के देबै। ओकरे धरू, ओकरे धर पहले। हमरा ओइ मर्दाना धरू। के अरे दुनू के ओकरा धरू पड़तै। पहले। तीनू के, तीनू तीनू के के, पड़तै। तीनू के। ई, उठ, झोक, झोक जा। है ई कथी करै छथिन? झोक ना, उधर उधर झोक, झोक। देखै छी? ले, कथी कर रहल छी अहाँ? थूक दऽ रहल छियौ। भऽ गेलै। आब दुनू कनिया, दुनू के ओकर दऽ दियौ। मौगिया, ओकर मौगिया इधर ने। पहले ओकरा धरू ना तब हमरा कनिया के धरब। खाली है। हमरा से के धरथिन ना। आ गया, आ गया। ए, मैया गए। आउ आउ, अहाँके देह पर थूक धऽ दै छी का। ए खकार नहीं दऽ देथिन। हाँ हाँ। आ भेल, दुनू के थूक देलक तऽ नीक लागल। गाँव उचित समाज के फैसला लोक। भऽ गेलै आब। उचित फैसला भेलै ने? आइ के बाद दुनू लड़ाई करबै ने तेनाहिते दुनू के थूक देत। तेना के बाद दुनू दियादनी मेल मिलाप कऽ के रहू, बुझलियै? आब जे झगड़ा करतै त ओकरा मुंह त धरतै देह पर। बुझिए कोई घर फूटे देख गवार लियौ, लूटे, कैसे दुनू गोटा कैसे नीक से रहू। चला काका, फैसला भऽ गेलै। जा, फैसला कहाँ गेलखिन? भऽ गेलै। बीचो बीच से डोरी खसा कऽ देवाल घींच ले। हँ ठीक है, जा। दाय गे दाय, आई ई कोन फैसला कऽ के गेलै? आई छोटका, ये छोटकी, ई कोन फैसला कऽ के गेलै? आय हमरा की पता, जे फैसला करे के छलै से क क गेलै। बुझियौ ये कोन फायदा भेलै? दुनू आदमी में लड़ लेली आ कोनो फैसला निर्णय नहि अरे कऽ लड़ला बम बम करे तऽ भेल अही ला ना, अही ला ना कहै छी अहाँ दुनू के कि आपस में नहीं लड़ाई करू। देखलियै बदनाम हो गेलियै ना, पूरा टोहल्ला मोहल्ला में बदनामी हो गेलै ना। हाँ आँय? सही बात कहलियै। आइ दिन थूक से से दुनू धैलक हमरा दुनू दियादनी के। कान पकड़लू कि आपस में लड़ाई झगड़ा नहीं करब। ठीक है, आ जाओ अहूँ खाना उना बनाओ, अहूँ जाओ, हमहूँ जाइ छी घरे। अच्छा ठीक छै, देख लेलियै दर्शक बंधु। आँय, अक्सर गांव समाज में एना ही होइ है। कोनो फैसला केलकै, कुछो केलकै सरपंच बाबू, आँय, यहाँ तक कि चलि गेलखिन आ कोनो निर्णय नहि निकाललक है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती हम अपन दुनू दियादनी कैली है से गलती अपने सब नहि करब। अरे दर दियाद छी तऽ मिलजुल के रहू। आँय, मिलजुल के रहबै ओहिमे फायदा है, लड़ाई झगड़ा करे से कोनो फायदा है? आँय, यहाँ तक कि हमरे सबके बेस्ती भेल, ओ सरपंच बाबू दुनू दियादनी के थूक धऽ के चलि गेलै। आँय, कते हिंताय वाला बात भेलै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अरे दर दियादमे छी तऽ मिलजुल के रहू, सब परिवार सम्मिलित परिवार सबसे नीक रहै है। ताहि दुआरे जे गलती हम दुनू दियादनी केलियै ओ गलती अपने सब नहि करब, ठीक छै?